आइ काल्हि कन्या सबके फरमाइश सुनियो। ये ससुर जी शौचालय बनवा दिए सासू माँ आ घर के बगल में घर के बगल में कहै बना तो कहीं छिप्पा के बगल में बना दिले, छिप्पा के बगल में शौचालय बढ़िया रहतो। My clothes, ये मेरा सबके लिए मैसेज है। मैं किसी की बहन नहीं हूँ, माँ नहीं हूँ अपने। हेगे हेगे हे हेगे हेगे, तू बहन नहीं बनबी त तू छह सबका डार्लिंग बन जो, छह सबका दू चार गो चुमा दऽ दही। अभी मजा आएगा ना भिड़ो। प्रणाम अहाँ सबके लेल एकटा ढोंगी बाबा के बोलाना छी, अहाँ सब प्रणाम करू। बाबा प्रणाम। बाबा अखन तऽ पूरा ध्यान में भटकल यऽ, अहाँ दिस नहि ताकत अखनी। बाबा प्रणाम। कतनो डाँर डोलाबै तऽ बाबा के नहि आशीर्वाद देत, जाबत तक नहि हम कहब ताबत तक नहि। असगरे में बाबा आशीर्वाद नहि देत, अहाँ अपना दियादनियो के बोला लियौ। प्रणाम बाबा प्रणाम। हौ ढोंगी बाबा, दहो दुनटा के आशीर्वाद उठा के। खुश रहो बचिया, खुश रहो बचिया, खुश रहो बचिया, खुश रहो बचिया। एक बेर हमरा दर्शको सबके आशीर्वाद दऽ दियौ। एकदम खुश। ओ रामलाल भैया, बहुत दिन के बाद सैर गेलो, चिन्है छौ कि नहि? जीजा जी आ, चिन्है छौ सैर को? बहुत दिन के बाद आयल छौ, नहि चिन्है छौ तऽ कनिया से पूछो। जीजा जी छी हाँ। जी से हमर बहिन छी। गोर लगै छै। ठीक छै बहिन, बढ़िया जगह आबै छै, राखी दिए बाकी नहि? नहि हेतौ एबरी आबल, बुझली? राखी भेज देने छियौ ने। राखी तऽ बहिन भेज देने छी, लेकिन तू नहि अभी तऽ केना बान्हबै? बान्हि लिअ तू अपने से एबरी। अपने से? ठीक छै, बान्हि लेबै। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक। रुको जरा, सबर करो। हो भैया, रामलाल के पता बताब, बहुत दूर से आयल छियै, कनी कह न। रामलाल मतलब रामलाल के यहाँ जाना है? ओते तऽ हमरो मालूम छलै। तो कोई काम होगा आपको?